नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। 18 वर्षक किशोरी के शिक्षा मंत्री बनायल गेल मुख्य प्रशंसा। धनुषा जिला के जनक नंदनी गाउँपालिकाक श्री मावि के कक्षा 9 में अध्ययनरत रहल 18 वर्षक रचना खातून मध्य प्रदेश के शिक्षा मंत्री बनल छनि। बुधदिन खातून के 1 घंटा के लेल शिक्षा मंत्री बनायल गेल अछि। प्लान इंटरनेशनल के गर्ल्स टेक ओवर कार्यक्रम अंतर्गत अंतर्राष्ट्रीय बालिका दिवस के अवसर में शिक्षा मंत्रालय मध्य प्रदेश संघ के समन्वय में खातून के मध्य प्रदेश के शिक्षा मंत्री महेश प्रसाद यादव 1 घंटा के लेल शिक्षा मंत्री के जिम्मेवारी हस्तांतरण केने छनि। कहै छलियै से 10 पढ़ि कऽ हम शादी कऽ लेबै, अभी 9 मे पढ़ि रहल छी आ हम उमर भेल 18 साल, तैयो हम कहै छलियै, हमर मम्मी पापा कहै छलै से 10 ने पढ़ा कऽ एस एल सी दिया कऽ हम शादी करबा देबौ। पर अब हम मम्मी पापाके जाकऽ कहबै अभी हम शादी नहि करबौ, जब तक हम अपना पैरपर खड़ा नहि भऽ जेबौ तब तक हम शादी नहि करबौ, चाहे 20 वर्ष केना नहि पुरि जाय, 21 वर्ष पुरि जाय, ताबे अपना पैरपर खड़ा नहि हेबै तब तक हम शादी नहि करबै। एहि कुर्सीपर बैठलाके बाद हमरा अथी भेलैए से हँ बड़का आदमी केना कऽ बनबै, केना कऽ रहबै, केना कऽ पढ़बै लिखबै तऽ हमहूँ बड़का आदमी बनबै, एहि कुर्सीपर हमहूँ बैठबै। पहिले तऽ हम कहै एहि क्रम में खातून के शिक्षा मंत्रालय के जिम्मेवारी, कार्यविधि, कार्य क्षेत्र लगाय के संबंध में जानकारी सेहो कराओल गेल छल। कार्यक्रम में धनुषा के विभिन्न पालिका सबसे आयल सामुदायिक विद्यालय के छात्रा सब अपन विद्यालय में रहल समस्या सब संबंध में ध्यान आकर्षण समेत करौने छलनि। अहिना मंत्री महेश प्रसाद यादव 1 घंटा के लेल खातून के शिक्षा मंत्री के जिम्मेवारी हस्तांतरण करैत छात्रा सबके मंत्रालय संबंध में जानकारी देबो अवसर पेने में अपना अपना आप के गर्वान्वित महसूस कर रहल जिक्र सेहो केलनि। ओ उपस्थित छात्र सबके उपराग अपन मंत्रालय मार्फत स्थानीय तहसँग समन्वय कऽ कऽ जल्दी से जल्दी समाधान करब प्रतिबद्धता समेत व्यक्त केने छथि। एउटा साङ्केतिक कार्यक्रमको रूपमा पर हस्तान्तरणको कुरा जुन ल्याउनु त्यो म व्यक्तिगत रूपमा म चाहिँ धेरै नै प्रभावित भएको छु र म धेरै खुसी पनि भएको छु। यो मान्यमा भएको छु भने कि अब हाम्रो देशमा सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र आइसकेपछि, 3 तहको सरकार बनिसकेपछि, यत्रो ठुलो परिवर्तन भइसकेपछि पनि जुन हिसाबले हाम्रा नागरिकलाई अनुभूति गराउनु पर्ने कुरा हो, त्यो अनुभूति गराउने प्रयत्न तपाईँहरू गरिराख्नु भएको छ। त्यसको लागि चाहिँ मैले हृदयदेखि नै तपाईँहरूलाई धन्यवाद दिन्छु। म खुसी पनि भएको छु। आज म यहाँ बहिनीलाई यहाँ राख्नुभयो र एउटा बहिनीले जुन कुराहरू महसुस गरिराख्नु भएको छ, त्यसको निम्ति मैले चाहिँ आफूलाई सौभाग्य बुझेको छु। मैले चाहिँ यो अवसर पाएँ। यस्तो बहिनी, त्यसमा पनि अपाङ्ग भएको बहिनी मलाई थाहा पनि थिएन होइन, अपाङ्ग टाढा भएको मैले पाएँ कि मैले यसो हुँदाखेरि। र अब ती समुदायका बच्चाहरू नै स्कुल गइरहेको छैन भने ती अभिभावकहरूलाई कसरी हामी साक्षर बनाउन सक्छौँ भन्ने कुरा चुनौती पनि हो। र यही क्रममा यी अल्पसङ्ख्यक बच्चालाई यहाँ मैले चाहिँ आफ्नो पद दिँदाखेरि त्यो मैले गर्वान्वित महसुस गरेको छु। प्लान इंटरनेशनल बालबालिका युवा किशोरी आ महिला सबके हक हित तथा व्यक्तित्व विकासक लेल देशभरि के जिला सबमे काज करैत आयल अभियान के विशेषज्ञ सृजना बज्राचार्य जानकारी देलनि। ओ धनुषा के 5टा पालिका में हाल ई परियोजना काज करैत आयल जानकारी देलनि। ओ एहिसँ पहिने सेहो देशभरि के विभिन्न संघ संस्था के पदाधिकारी सबके समन्वय में छात्रा सबके 1 दिन के लेल पद हस्तांतरण करबैत आयल संगे आइ के पद हस्तांतरण में देश में पहिल बेर शिक्षा मंत्री के टेक ओवर भेल जानकारी देलनि। अन्तर्राष्ट्रिय बालिका दिवस मनाउने परिरहेको छ र प्लान इन्टरनेसनलको because I am गर्लबाट यो सुरुवात भएको हो र यो अभियान पहिलो सन् 2053 संयुक्त राष्ट्र सङ्घले हरेक वर्ष 11 अक्टोबरलाई चाहिँ बालिका दिवस घोषणा गरिसकेपछि अन्तर्राष्ट्रिय बालिका दिवस सन् 2012 संसारभर मनाउन थालिएको छ र बालिका दिवस सुरु भएको 1 दशक पुरा भएको सन्दर्भमा यस वर्ष अझ विशेष बनेको छ र समाजमा जगडिएको लैङ्गिक विभेदका कारणहरू बालबालिकाको तुलनात्मक विकास, तुलनात्मक बालिका तथा किशोरीहरूको बढी विभेद, हिंसा, दुर्व्यवहारको जोखिम हुने भएकोले यो दिवसको परिकल्पना गरिएको हो। यस वर्षको बालिका दिवसको चाहिँ नारा के रहेको छ भन्दा बालबालिकामा लगानी सुनिश्चित भविष्यको थालनी रहे। र यो गर्ल्स टेक ओभर प्रोग्राममा चाहिँ कस्तो छ, के हुन्छ त यसमा भन्दाखेरि चाहिँ बाल अधिकार, त्यसमा पनि विशेष त बालिकाहरूलाई केन्द्रितमा राखेर कार्यरत सङ्घ संस्था, विभिन्न प्लान इन्टरनेसनलले बालिका दिवसको अवसरमा विश्वभर नै गर्ल्स टेक ओभर प्रोग्राम अर्थात् बालिका तथा किशोरीलाई पद हस्तान्तरण कार्यक्रम आयोजना गर्दै आएको छ। यो किशोरी सशक्तिकरणको एउटा नियमित अभियान पनि हो। नेपालमा बालिका केन्द्रित विभिन्न नागरिक समाजहरूसँग हातेमालोमा विगत चाहिँ यस वर्ष पनि सङ्घीय र जिल्ला स्तरबाट गर्ल्स टेक ओभर अभियानलाई निरन्तर दिने गर्दै आइरहेको छ र विगत हामीले अक्टोबर महिनामा पनि विभिन्न हस्तान्तरण गर्दै आइरहेका छौँ र गर्दैछौँ पनि। अझै पनि हामी यो कन्टिन्यू भइरहेको छ। यो त यही नै कुरा हो, बिच चाहिँ हामीले के गर्दैछौँ भन्ने कुरा हो। कार्यक्रम में शिक्षा मंत्रालय के पदाधिकारी, प्लान इंटरनेशनल तथा आसमान नेपाल के पदाधिकारी, छात्र तथा संचारकर्मी सबक उपस्थिति सेहो देखल गेल छल। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के नेता एवं विदेह नगरपालिका के नगर प्रमुख पद के प्रत्याशी राजकिशोर रोहित नगर प्रमुख बेचन दास ऊपर कड़ा कार्रवाई के मांग केने छनि। नगर प्रमुख दास आ हिनकरे भाई प्रदेश सभा सदस्य लखन दास गुंडा लगाकर स्थानीय के पीटपाट कराब संगे ई कार्य केने प्रति कड़ा कार्यवाही के मांग केने छनि। विदेह नगरपालिका में लगातार दोसर बेर नगर प्रमुख में निर्वाचित रहल दास आलोचना केने भर में कार्यकर्ता लगाकर अपहरण शैली में पीटपाट कराब लागल आरोप लगबैत रोहित आपराधिक छवि के नगर प्रमुख शाह ऊपर कड़ा कार्रवाई होवा आवश्यक रहल जिक्र केलनि। गत शुक्र दिन साँझ जनमत पार्टी विदेह नगरपालिका वडा नंबर 8 कमेटी के अध्यक्ष एवं मंडल केवट सेवा आश्रम के अध्यक्ष पद के प्रत्याशी रहल सुरेश मंडल के एमाले मधेश प्रमुख सचेतक लखन दास आ नगर प्रमुख बेचन दास अपहरण शैली में जान मार उद्देश्य के साथ पीटपाट करेने आरोप रहल अछि। ओ नगर प्रमुख बेचन दास आ प्रदेश सभा सदस्य लखन दास सुरेश मंडल के पीटपाट करबैत प्रहरी चौकी तिनकोरिया में बुझेने दावी समेत केलनि। संगे गाली गलौज केने बाद सुरेश मंडल के नगर प्रमुख बेचन दास के आदमी सब घर भीतर से अपहरण क के जान मार जेहन पीटपाट केने आरोप लगौलनि। एम्हर ई घटना के मुख्य नायक अपना के नगर प्रमुख दास बतेने में आपत्ति समेत जनौने छनि। ओ नगर प्रमुख अपने आपराधिक चरित्र के व्यक्ति रहल आ विभिन्न आपराधिक क्रियाकलाप में संलग्न रहैत आयल संगे अपना के बिना कारण ई घटना संग जोड़क खोजल गेल जिक्र सेहो केलथि। जे घटना घटलै तऽ ओहिमे लखन दास, बेचन दास और राम भजन दास कतबो सफाइ देतै या ई राजकिशन यादव कतबो सफाइ देतै तऽ ओ ने छुपावला है, न मिटावला है, न झुकेवला है। जेनाहिते सूर्यके प्रकाश नहि छेकाइ है ओनाहिते सत्य नहि कतौ छुपतै। सबसँ बड़का हमरा विश्वास होता है। आ ओ सूर्यके प्रकाशके रूपमे ओहिके स्थानीय प्रशासन, प्रहरीके इंचार्ज, ओही चौकीके इंचार्ज, खुदरीसँ खटल इंस्पेक्टर साहबके टोली, यदुकहासँ खटल इंस्पेक्टर साहबके टोली स्वयं है। और उ सब गोप्य ढङ्गसँ भी हम कहबै पुलिस प्रशासनके जहाँ एकरा चारूके अपने सब अनुसंधान कयल जाओ। और राजकिशोर जी पर जे लागल आरोप सरासर गलत है, झूठ है। यदि झूठ नहीं ठहरतै तऽ जे कानूनसँ कानून सजाय हमरा पुलिस प्रशासनके नहि देबऽ पड़तै। यदि उ चारू प्रशासन पुलिस के अधिकृत सब जे हमरा पर आरोप लगा देतै हमरा सब परोक्षोमे तऽ अपने आप हम सजाय भोगऽके लागि तैयार छी। और सबसँ पहिल बात ई रहलै जे एकरा ई जे हमरा पर आरोप लगेने है लखन दास जे राजकिशोर यादव मुख्य नायक है, तऽ विवाद उत्पन्न कतऽ भेलै तऽ ओ आरोप लगेलकै मंडल कुटी, तऽ राजकिशोर यादवके मंडल कुटीके माथा नहि। दोसर फेज तकर बाद कतऽ गेलै तऽ ओहिके आरोप लगाकऽ ओ गेलै अपहरण करऽ गुंडा लगाकऽ कतऽ तऽ एकटा कुटीमे, जाहि कुटीमे जब ओ माइंड मेकअप कऽ के आदमीके उठाबऽ गेलै, पीटऽ गेलै तऽ ओ बेचन दास, लखन दास आ ओकर बेटा राम भजन दास ने प्लानिंग करता भेलै। तऽ फेर राजकिशोर यादव कहने होतै ओकरा जे जाउ अहाँ उठा कऽ लाउ, एकदम स्वाभाविक है हम ओकर मुख्य नायक होबै। अच्छा हम नहि कहने होबै ओ बेचन दासके, लखन दासके जब तू उठा कऽ लाबऽ तऽ ओ ओकर मुख्य नायक, मुख्य दोषी राजकिशोर के ना। जब हमसब भोज खाइत रही थारीमे तऽ सैयोके संख्यामे एकर घरवासके भोज रहै, भण्डारा रहै, हजारोके संख्यामे ओहि छतपर भरल नीचा भरल भोजमे सब साथी सब देखलकै फोन अथी भोज खाइत। सुरेश जीके पकड़ि लेलाके बाद 15-20 मिनट बाद हमरा फोने एलै, तखनमे हम बैसली तऽ पत्ते फोड़ैत रहै। ओकरो कुछ बेचन जीके समर्थक सब हमरो आदमी सब भोजमे सेहो शरीक रहै, थारीके गाँव बासीपुरे रहै, हमरे नगरपालिकाके 4 नम्बर वार्डमे भात पड़लै। हमसब भोज खेलियै, भोज खा लेलाके बादमे आधा पौन घण्टा तऽ भोज खाइमे लगैत होतै, 5-10 मिनट ठाढ़ी जाइमे लागल होतै हमरा, 15-20 मिनट बाद हमरा जानकारिए भेलै। तऽ हमसब ओहि विषयके सामान्य लेने रहियै जे कोनो तेहन विषय न है। लेकिन एकटा बात कथी फोनमे हमरा आबैत रहै, ओहिसँ अवगत करेलक वीरेन्द्र नामके भाइ जे दाजू ओकरा तऽ कूट पीट कऽ के चौकी भीतर लऽ गेलैए, लेकिन ओहिए कोइ नहि बाजऽवला हइ, पुलिस प्रशासन डरे कहै जे ओकरा जिला चलान कर, आ जिला चलान कऽ के जे मानहानि केलक, हमरा गारि पड़ल, ओकरा हम मुद्दा दर्ता करबै। तऽ ओ विषय हमरा सबके कनि नहि नीक लगलै। कहलियै एकटा समाजके कोनो जातिके भाइ बेटा होइ या कोनो पक्ष पार्टीके लड़का होइ, आइ ओकरा साथे ओहन व्यवहार केलकैए, काल्हि हमरो सब साथे करतै, दोसरोके साथे करतै, गुंडा राज भऽ जेतै। रोहित अपने नगर प्रमुख पद के प्रत्याशी उम्मीदवार रहला सँ घटना की अछि बुझा घटना के शांत करऽ माहौल बनाब अपने दायित्व रहला सँ मात्रे ओतऽ पहुँचल स्पष्ट समेत केलनि। स्रोत नहि खुजल करीब 5 लाख रुपया सहित सिरहा प्रहरी एक गोटे भारतीय युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल भारत के बिहार राज्य जिला मधुबनी ग्राम पंचायत सुगापट्टी वार्ड नंबर 11 के 29 बरखक संतोष कुमार महतो रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक रविन्द्र राज पांडे के अनुसार मंगल दिन साँझ सखुआ ननकारपट्टी गाउँपालिका 5 स्थित इलाका प्रहरी कार्यालय महेश्वरी सिरहा से खटर प्रहरी टोली ठाड़ी से लहान दिस जा रहल अनटेस्ट ऑटो के रुकि कऽ चेक जाँच केने में महतो बोकने झोरा से स्रोत नहि खुजल 4,97,900 नेपाली रुपया बरामद कयल गेल अछि। युवक के रकम सहित आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय इटहरी सुनसरी पठायल गेल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। धनुषा में इंजीनियर कन्या के बलात्कार के आरोप में एक गोटे धामी के नियंत्रण में लेल गेल अछि। झाड़फूक तथा भूत भगावनी में ई महिला के धामी बलात्कार के लिए आरोप रहल अछि। दशैं में अष्टमी तिथि के दिन धनुषा के औरही नगरपालिका 1 पौडेश्वर के एक गोटे इंजीनियर के कन्या झाड़फूक के नाम पर बलात्कृत भेल आरोप में धनुषा के सबैला नगरपालिका वार्ड नंबर 11 अमर खन्ना के धामी विष्णु कहल गेल विष्णुदेव ठाकुर के नियंत्रण में लेल गेल अछि। कन्या के भूत प्रेत के साया अइ कहैत इंजीनियर अपन कन्या के झाड़फूक तथा तंत्र विद्या मार्फत ठीक कराव धामी ठाकुर ओतऽ पहुँचल छलनि। ठाकुर बतेने अनुसार विधि विधान कऽ कऽ काल रात्रि के दिन हिनका हिनकरे गाँव के शमशान घाट में लऽ जाकऽ बलात्कार केने आरोप पड़ल अछि। झाकरी के इलाका प्रहरी कार्यालय सबैला में उजूरी के आधार में नियंत्रण में लेल गेल अछि। इंजीनियर दंपति धामी ठाकुर ऊपर बलात्कार के आरोप लगबैत उजूरी देने बाद अनुसंधान के लेल नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। एहि संदर्भ में जिला प्रहरी कार्यालय धनुषा धामी के नियंत्रण में लऽ कऽ महिला के मेडिकल चेकअप करायल गेल में बलात्कार भेल ट्रेस भेटल जानकारी देलनि। घटना के एक हफ्ता के बाद मात्र इंजीनियर दंपति धामी ऊपर उजूरी देलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा धामी के नियंत्रण लऽ कऽ अनुसंधान शुरू केने तऽ इंजीनियर देने बयान में पत्नी के भूत प्रेत लागल कहैत छोड़ा देबऽ लेल धामी विष्णुदेव ठाकुर संग संपर्क केलनि। संपर्क बाद ओ बतेने विधि विधान अनुसार काल रात्रि अर्थात अष्टमी तिथि के दिन कार्तिक 5 गते राति में पोडेसर गांव से बाहर रहल शमशान घाट में लऽ कऽ गेल छल। महिला के श्रीमान इंजीनियर सेहो संगे गेल, मुदा तीनू गोटे शमशान घाट में पहुँचल समय धामी इंजीनियर के बाहर रहऽ लेल कहि कऽ महिला के भीतर लऽ कऽ गेल छल। किछु देर के बाद इंजीनियर के बजेने में महिला बेहोश आ नग्न अवस्था में देखने बयान रिकॉर्ड कयल गेल अछि। इंजीनियर आ धामी दुनू गोटे महिला के उठा कऽ घर अने प्रहरी के बयान में कहल गेल अछि तऽ दशैं से लऽ कऽ कार्तिक पूर्णिमा धरि तराई मधेश के क्षेत्र में धामी झाँक्री तथा डाइन लगायत के घटना बढ़ैत अछि। दशैं में डाइन सिखनिहार सब सिद्ध प्राप्त लेल धामी झाँक्री के सहायता लैत आयल तऽ ई अंधविश्वास रहलो पर एहन घटना प्रत्येक वर्ष जेहन होइत आयल अछि। मुदा अधिकांश मुद्दा के स्थानीय स्तर में मिलापत्र कऽ कऽ मेल मिलाप कयल जाइत संगे एक आधा मात्रे प्रहरी समक्ष पहुँचैत अछि। दशैं में सिद्धि प्राप्त कऽ कार्तिक पूर्णिमा में कमला वा गंगा स्नान केने बाद सिद्ध मजबूत होबऽ विश्वास समेत कयल गेल अछि। डाइन सीखने अधिकांश सब शुरू में धामी के सहारा सेहो लै छनि। बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद गंभीर विवाद में रहल समय संस्था खारिज कर अर्थ मंत्रालय निर्णय केलक अछि। अर्थमंत्री स्तरीय निर्णय से बृहत्तर खारिज कर सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय के पत्राचार समेत कयल गेल अछि। अर्थ मंत्रालय पर्यटन संस्कृति मंत्रालय के पठेने पत्र में संस्थापन के उद्देश्य अनुरूप किछु काज नहि भेल उल्लेख सेहो कयल गेल अछि। अहिना अर्थ मंत्रालय प्रदेश तथा स्थानीय तह बृहत्तर के अपनत्व आ स्वामित्व में नहि गेल पर्यटन मंत्रालय जनाव देलक अछि। दूटा प्रमुख कारण उल्लेख करैत अर्थ मंत्रालय खारिज कर निर्णय के जनाव पर्यटन मंत्रालय के सेहो देल गेल अछि। मंत्रालय जनकपुर क्षेत्र के विकास में स्थानीय तह प्रदेश तक काज कर सक अर्थ मंत्रालय कहनी है। चालू आर्थिक वर्ष के शाम से अखन तक बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के कर्मचारी सब तलब सुविधा समेत नहीं पैने से त बृहत्तर के तलब सुविधा लगायत के संपूर्ण बजेट रोका कयल गेला से कर्मचारी सब तिहार आ छठ में समेत तलब पाब संभावना न्यून देखल गेल अछि। बृहत्तर में हाल 22 गोटे कर्मचारी कार्यरत रहल छनि, जाहि मध्ये 21 गोटे कर्मचारी हस्ताक्षर क कऽ संस्था के अध्यक्ष रहल शीतल शाह के कार्यालय प्रवेश निषेध सेहो केने छनि। शाह कार्यालय के सरकारी गाड़ी के निजी प्रयोजन में बाहरे प्रयोग कर रहल कर्मचारी सब आरोप समेत लगौने छनि। संसदीय सुनवाई समिति कनाडा के लेल प्रस्तावित राजदूत भरत राज पौडियाल ऊपर उजुरी देव आह्वान कर लेल निर्णय केलक अछि। सिंहदरबार में बुध दिन बैसल समिति बैसार से मंत्री परिषद के कार्तिक 2 गते के निर्णय अनुसार कनाडा के लेल आवासीय राजदूत एवं क्यूबा, जमैका, डोमिनिकन रिपब्लिक आ हाइटिका के लेल गैर आवासीय राजदूत तथा आईआकोका के लेल स्थानीय प्रतिनिधि के पद में नियुक्ति के लेल सिफारिश कयल गेल परराष्ट्र मंत्रालय के सचिव पौडियाल ऊपर उजुरी के लेल आह्वान कर निर्णय कयल गेल अछि। समिति के सभापति पशुपति शमशेर जबरा संसदीय सुनवाई के कार्यविधि अनुसार उजुरी देव 10 दिन के सूचना जारी कर निर्णय कयल गेल जानकारी देलनि। सूचना प्रकाशित भेल मिति से 10 दिन भीतर स्पष्ट आधार खोलि कऽ मर्यादित भाषा में सूचना वा उजुरी देव जानकारी कराओल गेल अछि। जानकारी दिने र प्रस्तावित पदका लागि अनुपयुक्त लागेमा सूचना प्रकाशित भएको मितिले 10 दिनभित्र स्पष्ट आधार खोली समितिमा सूचना वा उजुरी दिन सरकारी सञ्चार माध्यमहरू मार्फत सूचना प्रकाश गर्न प्रस्ताव गर्दछु। मंत्री परिषद के सिफारिश बाद परराष्ट्र मंत्रालय कार्तिक 3 गते सुनवाई के लिए समिति में पत्र पठौने सर। मंत्री परिषद के सिफारिश संसदीय सुनवाई अनुमोदन के बाद राष्ट्रपति से नियुक्त होबो प्रावधान रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल जलवायु परिवर्तन से हिमाल आ हिमालय क्षेत्र में पड़ल असर न्यूनीकरण के लेल गंभीरतापूर्वक काज कर आवश्यक रहल जिक्र केलथि। नेपाल पर्वतारोहण संघ के स्वर्ण जयंती के अवसर में बुधदिन काठमांडू में आयोजना कयल गेल कार्यक्रम में राष्ट्रपति पौडेल जलवायु परिवर्तन के कारण नेपाल के हिमाल आ हिमालयन क्षेत्र में निके असर पड़ल कहैत असर न्यूनीकरण के लेल गंभीरतापूर्वक काज कर आवश्यक रहल जानकारी देलनि। नेपाल कार्बन उत्सर्जन के कारक नहीं रहला से जलवायु परिवर्तन के मार में पड़ल विषय के संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव विश्व आगा उजागर कर जानकारी देने संतोषक विषय रहल हिनकर कहब छल। खेलकुद गतिविधिको विकास अर्थात् पर्वतारोहीका परिवारका लागि कल्याणकारी कार्यक्रम आदि अन्य गतिविधिमा नेपाल पर्वतारोहण सङ्घले निर्वाह गरेको भूमिका सराहनीय छ। अन्तर्राष्ट्रिय पर्वतारोहण तथा पर्वतारोहण महासङ्घ र Union of Asian Alpine Association मार्फत सङ्घले कायम राखेको कृषि पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री सुदन किराती उजरा हिमाल के कथा के विश्व आगा चिन्हाब लेल पुरखा से बलिदान देने जिक्र सेहो केलनि। नेपाल में पर्यटन के प्रचुर संभावना रहल कहैत ओ विश्व बजार नयाँ ढंग से प्रचार कर सकनि त पर्यटन से समृद्धि संभव रहल जिक्र सेहो केलनि। जलवायु परिवर्तन के असर हिमालय क्षेत्र में देखल गेल आ आब ई विषय में विश्व के ध्यान आकर्षित कराब पड़त संगे एहि ऊपर जोर देब ओ जिक्र केलनि। सेतो मात्रै छैन, त्यो हिमाललाई चिनाउनको निम्ति हजारौँ हाम्रो पुर्खाहरूले जीवन गुमाएको छ। त्यो सेतो हिमालको अन्तर्कथा रातो रगतले पनि लेखिएको छ। यो यति धेरै वीरताका साथ हिमाललाई चिनाउने ती महान पुर्खाहरूप्रति म सम्मान व्यक्त गर्न चाहन्छु। पर्यटनको प्रचुर सम्भावना हाम्रो देशमा छ। खास गरी एडभेन्चर, नेचर र कल्चर नेपाली पर्यटनको मौलिकता हुन्। यसलाई हामीले विश्व बजारमा, विश्व समुदायमा नयाँ ढङ्गले रिब्रान्डिङ। कार्यक्रम में संघ प्रकाशन केने नेपाल पर्वत बुलेटिन विमोचन कयल गेल सर विभिन्न व्यक्ति सबके सम्मान समेत कयल गेल सब। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाल आयल निगम डीजल आ मट्टी तेल के दाम घटौलक अछि। निगम आइ राति 12 बजे से लागू भेल डीजल आ मट्टी तेल लीटर में 4 रुपया से घटौलक अछि। भारतीय आयल कॉरपोरेशन आईओसी से घटि कऽ नया दाम आयल बाद डीजल आ मट्टी तेल के दाम घटायल गेल निगम जानकारी देलक अछि। आब काठमांडू उपत्यका में डीजल आ मट्टी तेल के उपभोक्ता मूल्य प्रति लीटर 164 रुपया प्रति लीटर कायम कयल गेल अछि। तब भारत पेट्रोल आ एलपी गैस में दाम बढ़ा कऽ पठेने संगे नेपाल में उपभोक्ता के हित के ध्यान में राखि कऽ नहि बढ़ायल गेल निगम द्वारा दावी सेहो कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।